आइ हम बनबै छी आलू चना दालिके सब्जी। तऽ हम उबालि कऽ बनबै छी, बिना प्याज लहसुनके बनबै छी। आलूके धो देलियै, आब ओहिमे चनाके दालि निकालै छियै, अहूके धो दै छियै आ कूकरमे धऽ देबै, पानि धऽ देबै, एहिके उबालि देबै। हम दालिओके धो दै छियै, अंजादेसँ पानि धऽ देबै। आब एहिके उबालि देबै। आब लोहियामे हम तेल दै छियै आ इम्हर हम आलूके छील लेलियै, काटि लेलियै। आब ओहिमे दै छियै जीर, हींग, तेजपात। आब फोरन जरि गेलै आ एहि दालिके भूजि दै छियै। उबालल दालि छै, एहिके थोड़े देर तक एखन भुजबै। आब भुजा गेलै, एहिमे आलू धऽ दै छियै। आब ओहिमे टमाटर दै छियै, काटल छै टमाटर। आब देबै हरैद, नून, धनी, मिरचाइ। बढ़िआँसँ मिला देबै आ मसालाके भुजा देबै थोड़े देर। आब ओहिमे मसाला भुजा गेल, आब ओहिमे दै छियै गरम मसाला। आब पानि धऽ दै छियै, आब धनी पात धऽ दै छियै। एहिके मिला कऽ झाँपि देबै। आब एहि सब्जीमे रसो गढ़ा गेल, सब्जियो मिल गेल, ई सब्जी बनि कऽ तैयार भऽ गेल। ई वीडियो यूट्यूब पर देखै छी, सब्सक्राइब कऽ देबै। फेसबुक पर देखै छी, फॉलो कऽ देबै। धन्यवाद।